अरे बहुत दिन के बाद हम बेटी कतऽ जाइ छी। अरे बहुत दिन के बाद हम बेटी कतऽ जाइ छी। अरे पैदल पैदल टुंगुर टुंगुर, पैदल पैदल टुंगुर टुंगुर बेटी ओतऽ जाइ छी। बहुत दिन के बाद हम बेटी कतऽ जाइ छी। बहुत दिन के बाद हम बेटी कतऽ जाइ छी। दाइ। हाँ दादा। गे टुनिया पोती। हाँ। खाना का बाज नहीं हो जाऊ तोरा? आय। कथी तऽ बोले ते छियै तऽ सुनबे नहि करै छी। ये हम जे है जे अपना बेटी कतऽ जाइ छियै, यानी तोरा फुआ के ओतऽ। हाँ। बुझलही? दीदी के ओतऽ जा रहलियै। ओ तऽ हमरो पता है। बुझलही? किया कि अखनी आम के सीजन है ना, आ ओनाहिते आम जे है राय बलाय घर में भऽ रहलै हन, कोई खा पी नहीं रहलै हन। तैं दुआरे कहलियै जे कुछ आम जे है बेटियो ओतऽ दऽ अबै छै का, ताकि जे दमादो खा लेतै बेटियो खा लेतै का। आइ ई नहीं ने कहतै जे बाबू ओतऽ से आम नहीं लेलक आइ हमर लैहर से। सहिए तऽ कैलू, तैसे भी दीदी यहाँ आम नहीं मिलत रहे जल्दी, तैं दुआरे लऽ जा रहलियै हन आम। दाइ। हाँ। तू कथी लए चलि हमर साथे? आइ तोरा नहीं अबै के चाही। आइ हमरो जाय के मन छलै दीदी हियाँ। तऽ ठीक है, दीदी यहाँ जाके मन छलौ ना? हाँ। तऽ चल। चल। 2-4 दिन ओतै पर रहब, बुझलही? फेर ओतऽ नहीं कने लगी है, मैं मैं करे लगी है। नहीं कानबा, चल ना। है ना? हाँ। चल। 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 एहन सुंदर नहीं कोनो धाम यो भैया, एहन सुंदर नहीं कोनो धाम यो भैया, आ सबसँ पावनी धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पावनी धरती पर मिथिला धाम यो भैया। अपन मातृभाषा मैथिली सबके you बाजू यो, आ चाहे रहू मुंबई दिल्ली या पंजाब कमाबू यो। अपन मातृभाषा मैथिली सबके you बाजू यो, चाहे रहू मुंबई दिल्ली या पंजाब कमाबू यो। मीठी बोली मैथिली पहचान यो भैया, यो भैया, मीठी बोली मैथिली पहचान यो भैया, आ सबसँ पावनी धरती पर मिथिला धाम यो भैया, सबसँ पावनी धरती पर मिथिला धाम यो भैया। चाचा हम तऽ एहिमे लागि गेलियै। अरे हमर तऽ बाबू आबै वाला छथिन, आइ कहले छलै कि बुधनी बेटी हम आबै छियौ। देखी एहन नहि हो जाए कि हमर बाबू घर आ जाए और हम कामे धामे लग जाए, लागल रह जाए। कन्या, कथी के खुशी हो रहा अरे है? कथी करे छलखिन हन घर में? अरे हम तो नहीं खा के पड़ल छलियै। अरे नहीं पता, हिनकर समधी आबै छथिन, समधी। गेताय गेताय हमर समधी आबै छथिन आ हमरा एको बेर कहबो नहि करै। देखिए हम भूलिए गेल छलियै, घर में एते काम काज रहै छै कि करे लागलियै तऽ हम भूलिए गेलियै। कहलियै कि माय अरे बाबू हमर कते दिन के बाद आबै छथिन। अगो की कहै छल कि बुधनी बेटी आम के भार लकबै छौ तोरा ला। गे my, गे my, गे आम के भार लाबै है। बाप पूछब रे। तऽ आम हमरा एते नीक लागै है, आम के तऽ हम खूब रखबै। बाप रे, देखबै हमरा गाछी में माय तऽ किसिमभोग रे, बम्बई रे, मालदा रे, कथी रे कथी रे, कते रंग के आम है। आ हमर बाबू एते आम लऽ के अबै छथिन ग। अच्छा भले आम लऽ के आबै है, कियाकि नया फल छै। हाँ। जाइ छी हम तोरा बाबू ला ओरिया खस्सी कटवा के लाबै जाइ छी। आ ठीक है का, आ चूस्ता जरूरे लगे छथिन, हमरा बाबू के बड़ नीक लगै छै। बाप रे बाप, हमर माइयो जेना बड मानै छथिन हमरा बाबूजी के। कियाकि हमर बाबूजी कते कते दिन पर आबै छै आ कोनो फसल भेल कुछो भेल तऽ हमरा ला जरूरे लऽ के आयल। तऽ जाइ छियै हम भात चढ़ा दियै, काल्हि हमर माय माँ से लऽ के अबै छथिन, काल्हि हम भात चढ़ा दै छियै कन। कितने हमें बाबू कह छले रे बौआ, आरा पे न कलमी लगा दी है, कलमी लगा दी है। काहे कलमी जाइ छै खरीद के लेलिए हन आ जाइ छै लगा दै छै कलमी। हाँ, जते आम कलमी हम लगेलहुँ आरा पे से सब बकरी वाली खा खिया के खत्म कऽ देलकै हन। फिर जाइ छै लगाबे दोबारा से। ए बम्बा बुढ़वाली काकी। ए, की रे बौआ, की बड़ा भेलौ? छमकल भागल जाइ छी। अरे की केना ने बात? छमकबै? अरे एको बार नहि टोकली हमरा। अरे हम अपने जल्दबाजी में छी, हमर समधी आबि रहल छथिन, तेकरे ला खस्सी के मांस लेलिए है। समधी आबै छै? हाँ, आ ओ की आम लऽ के आबै, आम लऽ के। कहाँ पर वाला? आँय? कहाँ वाला? अरे हमरा त एके गो समझी है ना, एके गो ना पुतौ रहते गो के है। ओ ढोरापुर के जइया? हाँ। ओ त ओहे लग जाइ छै जल्दबाजी में छै, की कहियो बौआ। अरे समझी आबै है त ओकरा मान सम्मान नहीं करबै, नीक नुकुत नहीं देबै त उ जाके की कहतै अपना गाम में कि बुझो गेली समधिनी लग त कुछो नीक नुकुत नहीं देलक। सही बात है, मान सम्मान तो करवा के चाहिए। आ ये काकी समझी आबै है, हैं? नहीं समझा आती, नहीं समझाना से तो सने सने से लेबे करत ना। अरे आम लकी आबै है रे। हाँ। हाँ। अरे बाप रे बाप, हे काकी एक एगो बात कहू? कथी? हे हमरो बहुत इच्छा करे आम खाए के, हमरा गाछ में नहीं बार नहीं फड़लै है। अरे त आम खाए के चार गो मन हमरो करे दऽ ना। देब। हाँ। त चलि अइहे हमरा घर पर, आम जते मन होत तते लऽ जइहे। हाँ। बाद में हमर पुतहु कहै है कि मालदा गाछ है, किशनभोग गाछ है, ले। रंग बिरंग के आम कहा दिन ओकरा गाछी में फड़े है। अहाँके तऽ बाहर हो गेल ये काकी, हे हमरो देब ठीक है ना। अब पिछला साल फड़तै ना तऽ अहाँ के हम खिलाब। अच्छा ठीक छै, हम अपने जल्दबाजी में छी जाइ छी। बुझा बुझा कते खुश है बमापुर वाली काकी जे समय दऽ अबै है कन। हाँ? अच्छा जाके धाय धाय आरा पे गाड़ि देबै आ फटाक से एकरा अंगना चलि जेबै। चलै छी हमहूँ। भैया कते देर लगा दै छै क, कते देर नहीं। बुढ़िया के कहलियै ओना कहिए जल्दी जाओ जल्दी आबे से, देखी त अभी तक ला नहीं अलै है। हमर बाबू आ जतै ओना में, हम कहै छलियै कि हमर बाबू अतै आ गोर हाथ धोतै, हम निकाल के धो दिए खैला। आ से देखी बुढ़िया कते देर लगा देलकै, कते देर नहीं। भातो बना के हम राखि देलियै, मसालो उसलो पीस लेलियै, प्याजो उआजो सब काटि के हम राखि लेने छियै। आ ये बुढ़िया के इहे आदत बड खराब है क। ओना कऽ के कहि देलियै कि माय जल्दी जतै, जाइ छै अबै, आ देखिए अभी तक ला नहीं अलै। कथी करियै हम, प्याजो उआजो सब तऽ काटि के धो लेने छियै क। बाप अतै तऽ कभी देबै खाला कभी नहीं। अच्छा गे। देखी आइए गेलै ना मिलै ये छै। बुधनी। हाँ बाबू। आबि गेलियो, आबि गेलियो। गोर लागै छै दीदी। खुश रह, खुश रह। भतीजियो एलो हन, भतीजियो एलो हन। एकरो लेने लुआ? हाँ, हाँ, हाँ। अच्छा ठीक है, आब लाब ना कथी है त? आम है। लाब ना, लाब ना धो दै छी का। राख, राख होते करू। बाप रे। देखी नीचा बैठ एकरा जा, मना बैठ जा। केलियै जे नहीं तू नहीं जो, नहीं जो। बैठ ना आ पर में। कहलकै बाबा हम जायब, हम जायब। आइ जिद कऽ देलकै। बैठ जा, जायब बैठ जा। लागे पड़लै। त की भऽ गेलै, धिया पुता है त आबे लागी जिद करै छै त लेने आइ थोड़ा। की अच्छा कहियौ लागी दाइ? लेने लुआ। साथ नहीं छोड़ैत रहै है, हगे जाइ छी तैयो, खेती जाइ छी तैयो। आइ खानो जे खेली तऽ हमरे संगे खाइ है। मतारी थुरैत रहै छै तऽ दादा दादी से ज्यादा प्रेम भऽ गेल है। हाँ, जाइ सही धिया कहै छै दीदी तू। हाँ, होइ छै दादा दादी से कतेक ज्यादा प्यार हो जाइ छै। कोई बात नहीं, अबै छौ बच्चा है तभी तक न अबै छौ, बढ़तै तऽ थोड़ी अतै जतै। छाड़ो के लेने थुरो, छोड़ो मारतन कोने थुतो। नहीं, छाड़ा नहीं अबै। छाड़ा हमरा साथ लगाव नहीं रखलक, ई छाड़ी रखै ज्यादा। होइ छै का दादा दादी खिबै छै, नमहर खिबै छै। कहाँ गेलौ? नहीं है का घरे। कहाँ गेलै तऽ? काम में गेल है। बुझा। समधी। नमस्कार आबि समधी। गेलखिन, आबि गेलखिन। अरे की हाल समाचार छै, की हाल समाचार छै? आ, ठीक है, ठीक छथिन ना? हाँ, ठीक ठीक, अहाँ छी ना ठीक? बड़ सुंदर, बड़ बढ़िया। अरे ठीक छै तब ने गोर छठ लागै छठ छियै। ए के दाइ? भतीजे हमर। ओकरे पोती भेलै। तू आइली है बाबा साहब। कहाँ एते लेट लगा देलखिन माय? कहाँ है आम? आम कहाँ है? लावा ना। My गे my, आम खातिर तऽ हम लोक सबके कहलियै है। अरे कि आम तऽ हमरा अहाँ सब- खेबे आम करब। लेथिन। आइ- हम जाइ छी माछ धो के चढ़ा दै छी। हाँ, जा चढ़ा दह। आम सबके देबै ना, जकर जकर खाइ लै छै तकरा तकरा। गे दाइ, गे दाइ, गे मैया, गे मैया, ई सरलाहा गल्लाहा आम सब। बैठ, बैठ। छिया। गे दैया, गे दैया, गे ई आम। हाय, हाय, हाय समधी। हरी, हाय, हरी। सतनाम हरि हरि एने। जा, जा, जा। एने आ। आइ समधी, अहाँके ठीक। की बुझि पड़ै है? सबसे घटिया आदमी हम छियै यौ। अरे आम भेल आम कथी? नहि कहियो देखले छियै, आम के आँखि नहि कहियो देखले छियै। ई सरलाहा आम जे लेलियै अहाँ, से कथी लए? कथी लए सरलाहा आम लेलियै? कहै नहि है। अरे यहाँ दुआइ लेलियै हन ई आम। ओ, बुझलियै? अहाँके कहै के मतलब की है? कि हम ई आम कहियो नहि खैले छियै? आँखि नहि देखले छियै ई आम के? ई सरलाहा अरे, आम के आँखि नहि देखले हमर छियै? पुतहु है ढेरी में से बढ़िया बढ़िया आम बीछ के छाँटि लेलकै। आ अच्छा। सरलाहा सब कहलकै बाबूजी हम ई नहि खायब। हो, भाई बेटी को तऽ दऽ आबथि। हो बाबू। हे? ठीक है तऽ सबटा आम लऽ के एतऽ से चलि जाउ, नहि तऽ हमरा से बुरा कोई नहि होता। कमीना कही के, हरामी पिल्ला के जलमल। आय, कहियो हम आय, आम के आँखि नहि देखले छी। हाय, हाय, एकरा हाय, आम के चक्कर में हाय, हम 1.5 किलो मांस ले लिया। जा मौगी, जा, खाना पीना नहीं बनतै। खाना पीना मांस माछ तऽ चढ़ा देने छी, कुकर सीटी हाय, कुकर के सीटी बंद कर, गैस जा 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 जा, तोरी हे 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 हे, बताबो ने, हे बताबो ने, हे हे हे, हमरा सरला आम किया दै छी? नून जलन पर आये बुझ गेलियै, निकाह निकाह आम खा लेलियै आ सरला आम पड़ोसिया के दान कर छै। ई तऽ आरो सब पागल, आरो सब पागल है। निकाह घर में घुसा लेलकै हन आ सरला आम हमरा दैये। दूर छी, तेहन नियतिया, तेहन नियतिया। ठीक है तऽ कहलको हे निकाह आम छोरा दियौ ने। लोक देखियो लै छै ना कि बेटी यहाँ लऽ जाइ छै तऽ केहन चीज लऽ जाइ छी। आ देखू तऽ ठीक है तऽ कहै छै बुढ़िया एकोटा आम नहि होकर अच्छा तोर सब सब लऽ दीदी, ले। हम दादा के बोले छलियै ई सब आम नहि लेत, की बोले चल ना दाइ यहाँ दाइ सब खैतै। ये तू तऽ पहिले आम सबटा पैक करी दादा बाबू के लऽ के देतो। ये की भेलै? ये दाइ। ये कथी भेलै? निकाह आम कहाँ है? फोन कर, फोन कर यार, हमरा आरो माथा के तनका भेला है। गधा के बाप जमल रे। के है सबटा आम सोरल ले सुधारे दे। अरे आँख बा। कथी आँख गाल के फागल ई आम सरला लऽ हन। दूर छी, केहन छी यौ? अरे सोनल नहीं है रे, कनी अहाँ के जे है एहि पर पिल्लू बैस के छेड़ देने है, बुझलियै? अहाँ खाली एना के एना के सोइ लेब, बुझलियै? आ जिधर से सो ले उधर से हटा देबै एना कऽ कऽ, आ इधर से यहाँ खा लेब, आ इधर से खा लेब अहाँ। ओते हम गिरल छी, ओते हम जाहि खा लू ना, लऽ के जेबै कि नहि जेबै? निकलू निकलू बाबूजी। निकलू, कुत्ता पर चिंता कही के। माँ की भेलै गे? ए बड़ा गोर लगै छै बाबूजी। खुश तू रहू, गोर लेला, देखी देखी केहन आम लऽ के एलो तोर ससुर, कुत्ता कमीना पर चट्टा, देखी तऽ केहन आम लऽ के एलो है निर्लज्जा। अरे तऽ जे आम भेटल हेतै ओकरा सीधे आम ना सरला मिलतै। आम रे रे, हम कहियो आम नहि देखले छी, कहियो आम के आँखि नहि देखले छी, कहियो आम नहि खैले छी। माय शांत रह, तोर बीपी हाई भऽ जाउ कन हमेशा। अरे सरला है आम के अमोट केना बनबै है लो? हाँ। एना के उठा लियौ आम के, आ एना के धऽ के जे एना के जे अमोट डालि दियौ, एना के अमोट डालि दियौ, बुझलियै? गैया के गैया। धरियौ आ एना के आम के खिंचा दियौ। देखलियै देखलियै आम के बच्चा निकलि गेलै। शरम नहीं लागे है वहाँ टीकी ले छिटक के, आम के बच्चा की ले छिटक के। ओ, वहाँ आँठी खेल खेला छलै। रहे हैं। आ कनिया सबटा आम पैक करू, बाबूजी। पैक करू सबटा आम। जब नहि छलै आम बढ़िया तऽ बढ़िया आम नहि छलै तऽ नहि लऽ के अयती। ई सड़ल पाकल आम लोक सब की कहतै गाँव घर के कि मंगला के ससुर जे है ओकरा ससुराल से सनेस में सरला आम एलै, कते दूर छी करते गाँव समाज के लोग। अरे हमरा। नीक आम जे हमरा अपने बेटा पुतहु खा ले बढ़िया जकाँ, आ आम में गुड़ि कऽ भात में गुड़ि कऽ आ सरलाहा जे छाँटि दै है तऽ हम कहलियै कथी लए फेंकेतै, उठा कऽ सरला चलि गेलै। छाड़ि देलकै ना तऽ सबसे भूखल खानदान हमरे जे सड़ल पाकल आम ले एली है नहीं हो। ये देखू समझी, हमर हमरा बात भौजाई नहि की- कहू, बात अच्छा, नहि कहू, एकरा- हमरा जे पुतहु देलकै सएह ने लऽ कऽ एबै। भौजाई है हमर 64 चिकन चिकन राखि लै छै ना हाथ भौजाई। हाथ धो, पानि दे, हाथ धो बाबू के, हाथ धो, हाथ धो, बाप रे बाप। हाथ धो, छी, छी, हाथ धो, छी, खा। हाँ। कहलियै कि तोरा कई बेर आम नहि भेलौ हन। नहि भेलै हन। सबटा आम उठा के लऽ जो छिटा। अच्छा अच्छा के दान। बुझियौ, हाँ। दादा जुग जमाना रे नहि है। रे तऽ जरल पर किया नमक छिड़के लाइले? एक तऽ हमरा माथा बीपी अपने हाई भेला ई संकल पागल के देख के, आ तू ऊपर से आबै छै आम मांगे ला। दादा नहीं बोल, एक काम कर, जते आम उठा के हो ना केकरो गाय के खुआ दे, नहीं तो हमरे दऽ दे, हम अपना गाय के खुआ लऽ जो मंजू, लऽ जो। लऽ जो। सबटा उठा ले छिटा में। एते हमरा सबके आम लऽ के जाओ। अथी नहीं है। समधिनी अरे हाथ धो लेलियै के खा निकालू मांस भात। ए पेट में कछमिया करा देबन, नक में धरा देबन, हैजे ढुका देबन। केहन बात मांस कहै छी? भात करा देन छै खाय ला। दिमाग तोर खराब भेलै, सर कुटुम केना बेइज्जती करै छै खान, आँय? लऽ लेलियै हन। सबटा आम ले ना। काकी के लऽ लेलियै हन गाय के खुआबै ला। सबटा उठा ले ना। नहीं बाकी के काकी के खा जेतै गाय के। ओ, टोनकी वाला कहीं के। जेकरा पास जते क्षमता रहै ततने काज करे, आ ओकरा पास सरलहे आम छै तऽ सरलहे आम न लऽ के एतै, कतऽ से नीक आम लेतै? अपना पास पैसा है, हम तऽ एक बोरा आम खरीद के घर में धऽ देबो, खाइत रहियै बस। ओ बाबूजी चल चल, ठीक है। अरे इहो आम बिकै है बाजार में। कनी बाबूजी खाना निकालि दै छियै, निकाल। ताला निकालि चल, निकालू। लऽ चल चल बाबूजी चल। बुझियौ दर्शक बंधु, देखलियै कते बेइज्जती भेल हम समधियाना में। आँय यौ सरकार, कतौ अपने सब जेबै तऽ सनेस लऽ जाइ छै तऽ बढ़िआँ चीज फ्रेश उठा कऽ लऽ जइयौ, ई नहि कि सौल पा कऽ उठा कऽ लऽ जेबै। आँय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जेनाहिते हम बेइज्जती भेलहुँ तेनाहिते अहूँ सब बेइज्जती भऽ जायब, बुझलहुँ? लेकिन सनेस लऽ जाइ छी तऽ सुन्दर चीज लऽ जाउ, खरीद कऽ लऽ जाउ, जे लोक नाम लिअ जे हँ फलाना आदमी सनेस लऽ कऽ एलै हँ बढ़िआँ, बुझलियै?